सब्सक्राइब करू दिलीप दरभंगिया एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमर सबहक ऑडियो वीडियो देखबाक लेल। और कहीं अपने सब कतेक शांत बैस के कार्यक्रमक आनंद ल रहल छी। हमहू 4-5 गोटे मिल के एक बेर गाम में अष्टजाम कीर्तन के लिए भोर से साँझ तक काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम करैत करैत गला बज गेल। किछु देर के बाद एगो छौड़ा कहै छै, भाई हम जाइ छियौ। कहलियै कतऽ जेबही? आ तऽ हमरा जबाक से इंटरव्यू दै ले। कहलियै ठीक छै, तोहर जिंदगी के सवाल छौ। ओकरा छोड़ि देलियै। किछु देर के बाद एगो छौड़ा कहै छै, भाई हमहूँ जाइ छियौ। कहलियै तू कतऽ जेबही? तोरा कथी के इंटरव्यू छौ? तोरा तऽ उत्तरो मध्यमा से पास कयल नहि भेलौ। ओहो छौड़ा किछु सीरियसे कारण बतेलकै, ओकरो छोड़ि देलियै। आब एकटा तऽ हमही छी, 2 गोटे और बचि गेलै। ओहिमे एकटा रहै अहाँके खोनमा, ओकरा नाक लगमे कटल रहै। पुछतियै बौआ कतऽ गेल छली? तऽ यहाँ किया झंझारपुर गेल छलियै। कहलियै बौआ तू दुनू गोटे मिल के कीर्तन कर, आ हम गाम पर से आई माई के बजेने अबै छियौ। एकटा तऽ बड़ बढ़िया गबै, सब गोटे थोपड़ी बजेबै। जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीता। आ खोनमा कोना कीर्तन करै से सुनियो। ये कानी नुराने नान्हे श्याम नहुनी ये नहानी नुराने नान्हे श्याम नहुनी। कहलियै कोनो बात नहीं, शब्दे ने एम्हर उम्हर होइ छै, बाकी सुर में तऽ छै। एलियै गाम पर, सब आई माई के बजा के लऽ गेलियै। ओहिमे एकटा हमर गौरी शंकर काका के कनिया हमर काकी सेहो रहथिन। कहलियै काकी आब अहाँ सब कीर्तन करू, हम जाइ छी घर पर, भोरे में हुलकी मारब। हौ बाबू घर पर एलियै, पैर हाथ धोइ के भोजन करै ले बैसले रही कि ध्यान गेलै उम्हर कीर्तन दिसन। सुनलियै जे कीर्तन के तऽ गर्दन कटि रहल छै। हमर काकी कोना कीर्तन करथिन से सुनियौ। जय काली दुर्गे राधे श्याम सनतोलिया के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम फूला चना के पापा सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम मन तुरानी के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम होई बबुआ के पापा। दौड़ले लिए मंदिर पर, कहलिए ये काकी हम सब एतेक मेहनत से चंदा चुटकी क के कीर्तन के लिए यहाँ तऽ सब सत्यानाश कऽ देलियै। हमर काकी कहलखिन बौआ हम की करबै, अहाँ के मंतरे खराब छलै। हम कहलिए ये काकी हमर मंतर नहीं खराब छै, अहाँ के कपार खराब ये। हमर काकी कहै छथिन बौआ एकटा बात कहू, जे ओहिमे अहाँ के काका के नाम छलै तऽ कोना के लीतियै हे। चाहब समस्त सम्मानित श्रोता जो नीक लागल हुए तऽ जोरदार ताली से स्वागत करबै।